रे बुआ रे। हाँ, की भेल हो? रो, कतऽ गेल छला रो? गेल रहियै दरभंगा। कथी लए रो? जहिया से बियाह कलियै ने, ओहिया से खाली बीबी है ने, जे खाली बीमारे होइ छै। कनिया बड बेमार रहै छौ? हाँ बा। ताहि दुआरे देखै छियौ हम हमेशा दरभंगा जाइत कनिया के लऽ कऽ, तऽ दरभंगे जाइ छी? हाँ, डॉक्टर लग देखाबऽ। ओ, तऽ बड़ परेशान होइत हेबै ने? हाँ, जाइया देख के आबऽ पड़े है। एक काम करबै? कथी, कह ने। हमर दबाइ करबही? हाँ, कह ने बाबा, करबे किया नहि। अच्छा, तऽ हमर दबाइ जे करबै, तऽ तू आइ घर चलि जो आ कनिया के कहिहन हाँ, कथी? जे यै, आइ साँझमे गेल छलियै बाबू बरही ने, से एगो साड़ी दोकानमे बड्ड सुन्दर साड़ी देखलियै, से चलू काल्हि साड़ी कीन देब। कनिया तैयार भऽ जेतौ, साड़ी दोकानमे लऽ जइहें, साड़ी खूब बढ़िआँ से कीन दिहन, तब कनियाके 4 आना दुख दूर भऽ जेतौ एकटा साड़ी पर। आ फेरो दोसर दिन कहिहन जे चलू तऽ कनि मनिहारा दोकानमे, तऽ पुछतौ जे किया, तऽ कहिहन जे चलू ने बढ़िआँ बढ़िआँ क्रीम सब कीन देब, एहि दुआरे कि हम देखलियै यऽ मंगरुआ के कनिया के क्रीम लै छलै, हँ, क्रीम लै छलै बड़ सुन्दर सुन्दर। उहो बड दौड़े ले दरभंगा। केना ठीक भऽ गेल हो। हँ, तऽ इएह हम बता दै छियौ। तऽ दोसर दिन जे लऽ जेबै क्रीम ले, ओहिमे जे कनिया क्रीम लेतो, तऽ 8 आना दुख दूर भऽ जेतौ कनिया के, बुझि गेली? हाँ, तब पैसे की कर पते। आओर तेसर दिन से कहियन कि ये से देखलियै फलनी के, ई की कहै छै जे सरवनमा कनिया के देखलियै, बाप रे, मंगलसूत्र बड़ सुन्दर पहिरने छलै, से हमरो इच्छा होइया, हमरो इच्छा होइया जे अहाँके मंगलसूत्र कीन दी। कीन दी, से चलू अहाँके सोना चांदी के दोकान में लऽ जाइ छी। बस कनिया के लऽ जइहें आ एगो बड़ बड़ सुन्दर एगो मंगलसूत्र कीन दिहन। एहि कनिया के जतेक दुख हेतौ, जतेक शरीर में दुख हेतौ, सबटा दूर भऽ जेतौ, बुझि गेलही? तोरा डॉक्टरी से छुटकारा पाबि जेबे एकदमसँ, तब कहियो डॉक्टर नहि लऽ तोरा लऽ जाय पड़तौ, बुझि गेलही? हमर दवाइ तोरा पसन्द एलौ? हाँ हो बाबा। हाँ, बस बस, इएह दवाइ तू करिहें आ तोरा कहियो परेशानी नहि हेतौ। ई तो